बॉलीवुडमे जखन कोनो भी स्टारके डेब्यू करै छथि तऽ हुनका बहुत रङ्गके आलोचना, खराब कमेन्ट सबसँ जूझऽ पड़ैत अछि। ओहिमे सँ एखन स्टार किडमे पड़ल छथि इब्राहिम अली खान, जे सैफ अली खानके बेटा छथि। हुनकर किछु दिन पहिने नेटफ्लिक्सपर नादानिया फिल्म एलैए, जाहिमे हुनकर एक्टिंगके लऽ कऽ बहुत बेसी आलोचना भऽ रहल छै। हुनकर पहिल फिल्म छलैए, ओहि फिल्मसँ हुनकर डेब्यू कयल छै। पहिल बेर प्रशंसाके बदला हुनका आलोचना कयल जा रहल छै। मुदा एकटा चीज ई देखल गेल छै ओहिमे कि भले ही दर्शक सब हुनकर आलोचना कऽ रहल हुए, मुदा फिल्म मेकरसँ लऽ कऽ बॉलीवुडके पैघ पैघ हस्ती सब सब हुनकर सपोर्टमे छै। जे पहिल बेर केओ भी कैमराके आगूमे अबै छै तऽ सबके डर लगै छै, सबके नर्वस फील होइ छै। ओहि एङ्गलसँ यदि देखल जाय तऽ इब्राहिम खान बढ़िएँ प्रयास कयने छथिन। सङ्गे एकटा फिल्म मेकर विक्रम भट्ट कहने छथिन कि जेना हम कहलियै कि कैमराके आगूमे कोनो भी आदमी शुरूमे अबै छै तऽ डर लगै छै, तऽ ओहो इएह बात कहने छथिन कि इब्राहिमके ई पहिल फिल्म छलैए, ओ पहिल बेर एतेक कैमराके एतेक चीजके फेस केने छथिन, एक्टिंग सबके फेस केने छथिन। ओहि दुआरे देखल जाय यदि स्टोरीके छोड़ि दियै तऽ हुनकर प्रयास बढ़िएँ छै। सङ्गे ओ ई सेहो कहलखिन कि हुनकर पिता सैफ अली खानसँ ओ बेसी बढ़िआँ डेब्यू केने छथिन।